गाइस सलहेश के मंदिर में आयल छी अभी हमरा और शूटिंग करे ला। हाथी पर सवार एलै सलहेश महाराज के। बेसी नहीं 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 दीदी। 12-13 साल के जेठ छी एकरा सबसे। गाइस देखू कते धीपल है तब दीदी और करे है कते मेहनत सब। केला नहीं करे छियै यौ, केला नहीं करे छियै, हमरा दर्शन नहीं दै। ओ देखलियै गेटो खोलल, हम एकटा आदमी के रखने छी। हेलो गाइस, नमस्ते, नमस्कार, प्रणाम संपूर्ण गोटे के जय सिया राम। तो अखन हम सब तैयार भेल छी, देख सकै छी सब गोटा तैयार भेल छी और जा रहल छी हम सब अखन परशुराम तलाव। परशुराम तलाव अहाँ सबके बुझले बात होतै सब गोटा के, हमरा कहके जरूरत नहीं है। तो ओतऽ हम सब आइ जा रहल छी सलहेश महाराज के गीत करऽ के लागी। हमरा सबके सब भगवान के गीत आयल छलै, लेकिन सलहेश महाराज के गीत नहीं छलै सलहेश भगवान के। तऽ जा रहल छी सलहेश भगवान के गीत करऽ के लागी। तो देख सकै छी पोस्टर यह है कलकतिया वाली के, काल्हि प्रमोशन भेल छलै ताहि दुआरे ई ओतहि लागल है, सब एकदम सजायल है फिल्म के पोस्टर। अहाँ सब फिल्म देखली कि नहीं देखली? यदि नहीं देखली तो इशिका एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर जाकर फुल मूवी देख लेब, मैथिली फिल्म कलकतिया वाली, जकरा अहाँ सबके सम्पूर्ण गोटाके इंतजार छलै गाइस। तऽ हमसब केहन लागि रहल छी देखियौ, हमर जीरा मलिनिया बनल छी, मलिनिया गुलाबी पिंक कलर जो है हमर लाल है। हम तोरा से बड़का छियौ ना। हाँ दीदी। उमरो में आ कामो में। हाँ। सब जूनियर छै, हम सीनियर छियौ। कनिका कनिका बेसी नहीं। नहीं, नहीं दीदी। 12-13 साल के जेठ छी एकरा सबसे, बेसी नहीं छी, 12-13 या 14, ओहिसे बेसी नहीं छी हम, ओते बड़का छी एकरा सबसे। ई सब 12। 12 13 14 एहने अपन अपन हिसाब से। तऽ हम बड़का नहीं भेलियै, हमरा आंटी कही। नहीं दीदी, हमरा दीदी कहै छियै। ए आंटी आय गे बेटी गे, चल मारबो ने मुंह फोड़ देबो। गे बेटी गे, एक गिलास पानी लागे। दाय पोती गे, ये गिलास पानी लेने आ जो, चाय बना के लेने आ। नानी आय गे नतनी गे, जो ना एक गिलास चाय लेने आ ना। गे परदा पर नानी गे। गे मारबो ने केर तऽ धसाइए देबो। दीदी के नानी बना के धऽ देली कत। बड़का जे रहे ना सीनियर सब, जेना उम्र भेल लोग सब तोरा से 10-12 साल जेना हम छी जेठ। हाँ दीदी। तऽ हमरा फायदा है, तू सब छोट छै, तोरा सबसे कोनो काम करा सकै छी। ताहि दुआरे हम जानि बुझि कऽ रखै छी हम जेठ छियौ। जो ना एक बोतल पानी लऽ ले, हमरा प्यास लगैत रहे रास्ता में। ले हमर पर्स बोक। कहाँ कोनो काम कर। मेहमान मेहमान चेन नहीं लगल है। अरे लगा लू ना, हाथ में बजर गिरल है। चलू मात्र पानी तो पड़े नहीं। चलू गाइस, चलू अहाँ सबके परशुराम तालाब के सीन देखा देब। चलू welcome welcome. Seat गिरे नहीं नहीं के उठा लगाइए दियौ। हाँ, देखलियै गेटो खोलल, हम एकटा आदमी के रखने छी। हमें सब देखाई छी दीदी। हाँ, अहाँ देखेबे ने करै छी। हटू मेहमान। ए मेहमान चलाक है, रुक ना सीट उठावा दे ना। पाछा बैसू ना, पाछा पाछा बैसू पाछा। अहाँ खिरी अग्गा बैसू ओतऽ। हमर मेहमान लेलकै मंत्री जी। सॉरी दीदी वाली घुसको ना। आ गोदिए में रखा पड़ता। हाँ तो पहले पछाड़ी कर दो। गाइस हम सब परशुराम तालाब पहुंच गेल छी। परशुराम टोला। कथी? परशुराम टोला। परशुराम टोला, परशुराम टोला, परशुराम टोला, परशुराम भगवान। हाँ जकर आवाज दहाड़, मतलब दहाड़ छलै एकदम, बाप रे बाप, ओ my God. तऽ ओतै आयल छी हमसब, देख सकै छियै। शिव तेरा नाम जपू, शिव तेरा नाम ऐसे फोटो खिंचाए। जपू। खींचो तो रे, खींचो तो फोटो खींचो तो हम लोग खींचो। एक दिन देव पूजलियै, तीन साक्षी रखलियै बरहम के देलियै दूधवा के धार धार यहाँ से नहीं चल गेली, लेकिन हम सब 12 12:15 बजे तक इएह प्रैक्टिस करै छी। तब गेलियै सुत, 1 बजे सुतलियै, 2 बजे फेर बौआ उठा देलकै। कहाँ सुतलियै हम राति में? देखिए तो हमरा कते गड्ढा होते, नहीं सुतै छी। की सोचलियै कि तू तू छै मलिनिया, बुझले? हाँ, तूहे कहि रहल छै सलेश भगवान के हमरा दर्शन नहि दै छी। अहाँ केला नहि करै छियै यौ, केला नहि करै छियै, हमरा दर्शन नहि दै छी गे। कतऽ छुए छै गे? हाथ मिला नहीं बेटे था के सारी ल चल चल, चप्पल नहीं लगे। हर मोबाइल ले। 97 12। 97 00 13। ला बोलो म्यूजिक। 13। रोल कर दे। उतर नहीं क्या अथी कर फिर मनी कर जे निकल जो हाँ हाँ ये ना। ए रेडी पोजीशन। ला इसी है, खाली वो ना कर ला चलो मिला ले। आउट डाउन हो this मंदिर देखा था नीचे। हाँ हाँ आए हाँ। आपको दुखाए लगल यार। रेडी, ला म्यूजिक दे। आरती उतार गे सखिया, सलह सिल गहबर, आरती उतार गे सखिया, आरती उतार सखी, दियो जलावे, आरती उतार सखी। गाइस, हमरा और के डायरेक्टर देखियो कते नीक से सिखावे है। और सलह सिल गाइस, हमर दीदी के मुंह आरती उतार गे सखिया, सलह सिल गहबर, आरती उतार गे सखिया, आरती उतार सखी, दियो जलावे, आरती उतार सखी, हे आरती उतार सखी, दियो जलावे, कृष्ण कृष्ण खोजे घर घर, आरती ई वाला पे सट सट दगा आई तब मुंह में नहीं जाए। ला ला ऐसे कर, कनी पछाड़ी जाओ, कनी बाहर जाओ, पछा जाओ, पछा जाओ, पछा जाओ, पछा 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 पछा। हाँ, ठीक है, ला ला रोल गया। ऐसे नहीं, छोटा फाका नहीं डाला, ठीक है। ऐसे साइड से मात्र छा रुक मिल कर जा, ठीक है। ले लो, कलर मिल जाएगा। रेडी, ठीक है, रोल। और सलह सिल गहबर, आरती उतार गे सखिया, सलह सिल गहबर, आरती उतार गे सखिया, आरती उतार सखी, दियो जलावे, आरती उतार सखी, हे आरती उतार सखी, दियो जलावे, कृष्ण कृष्ण खोजे घर घर, आरती उतार गे सखिया, सलह सिल गहबर, आरती उतार गे सखिया। साइड लगा। ल ल एक सिंगल त बहुत रेस्ट कर ले एक लास्ट वाला रेस्ट नहीं चाहिए गोरे है तै ठीक है ताक ताक सब तो ठीक लगी लेकिन ये और इधर कनी ना रे की कर रे अथी कर फिल्म में आदत रहते पूरा आदत हाँ आदत बना पड़ेगी हल्का डाउन कर देने गर्दन ला से मारे भाई ल ठीक है गर्दन ला से देख हमरा लाइटो मैन में चलेबे काम है ल रेडी ल हाथ ल रोल फूल हो जय गया राम जय श्री राम जय श्री राम। एक्शन म्यूजिक बजा आ दिबा टाक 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 सब गाइज देखो दीदी के कथी भऽ गेलै थमा हो गया गाइस देखो गाइज हो गया थमा हां कर दे ल ल कर ले ले फिर आवा चिला त बोल तनी लगे से तनी में कंपोज ना हाथी पर सवार वाला सर कहाँ गेल I am always ready guys guys देखू देखू अहाँ सब मात्र देखू ओके गाइस तो ई परशुराम तालाब है ई धनुषा के नज़दीक में है और देख सकै छियै रंग पेंट कते सुंदर भेल है अपन कते सुंदर लगी है धनुषा के मतलब ई सीन कते सुंदर लगे और ई मंगलपुर के गेट है इहो बहुत सुंदर है। अतः शूटिंग हम सब कैलिए और सीनो सब ड्रोन के अहाँ सब देखने होबे गीत में। यदि गीत नहीं देखने छी तो अखनते जाओ Arun Vijay official YouTube channel पर महाराज सलहेश जी के गीत आइए अपलोड भेल है तो जाकर जरूर देखब। ठंडा कर देने छलिए पीते पीते भैंस वाली समझ चली करे म्यूजिक ल गाइज देखू कते धीपल है तब दीदी और करे है कते मेहनत सब टांग पका पका के गाइज अहाँ सब देख सकै छी। देखू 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 गाइज दीदी कते टांग पकल अहाँ सब देख सकै छी गाइज। अति वाला लो आप कैमरा वाला ए 2 मिनट रुक जाओ। पसीना मार लो पसीना मार पसीना तो जमे के थी। अरे हम मारते हैं ना पसीना जी। आप लोग के दुख मेहनत रंग लाइट टेंशन नहीं करूं। आ कहे टांग पकै छलै। सब आदमी रेस्ट कर ले, पसीना पोछ ले। ला तो पोछ दे तो सुखा ले। ई शॉट बढ़िया लग ड्रोन के बंद कर। हाँ बंद वही कर लग क्या, वही लग ना तो एक टाइम पहले भी दो वाला ही बताऊं कर अभी तो कैमरामैन के चार्ज लगेगा इधर पड़ गया। कैमरामैन के make man. जा जा touch up man, not make man, you touch up man. Touch up man, okay. पसीना नहीं। आइए हसीना, आपको पूछते हैं पसीना। बैस रहल छी। छोटका वाला है ना, बड़का क्यों बेचे तो 90,000 पर बढ़िया से बैस रहल छी। कम के आई के ए बैठो ऊपर में नहीं, कोनो बात नहीं। मैं भी चाहिए। बढ़िया आनंद ले। साथी सब तक इनका देर रेस्ट कैली, बहुत गर्मी छलै और बहुत रौदा सेहो छलै, हालत खराब भऽ गेल छलै। तऽ हमसब खीरा खाइ छलियै ताकि पानिके कमी नहि होइ, ताकि बेहोश नहि होइ, कोइ चक्कर नहि आबै, मन खराब नहि होइ, ताहि दुआरे। ताहिके बाद गाइज हमसब गेलियै सलहेश महाराज के मंदिर। देख सकै छी कते सुन्दर है। ई जनकपुर के पिराड़ी के मंदिर है, पिराड़ी गाँव के। और बहुत सुन्दर हाथी के देख कऽ तऽ हम एते प्रसन्न भेल से बाते छोड़ि दियौ। एते नजदीक से फर्स्ट टाइम हम देखलियै सलहेश महाराज के मंदिर। और एतऽ हमसब सीन लिए ला आयल छलियै। अहाँ सब गीत नहि देखने छी तऽ अभी तऽ जाके देखू, बहुत सुन्दर लगे है मंदिरो एकदम। म्यूजिक बना के म्यूजिक शुरू के म्यूजिक अरुण। हाँ शुरू के। हाँ गाड़ी का तो उधर इस साइड में घुसा देते हैं। दो शब्द दीदी कुछ बज दी। हाय शुरू देखिए। साथी सब ई पिराड़ी गाँव के सलहेश मंदिर है, जाहिमे ई मंगल से बड़का मेला लागऽ वाला है। तऽ एहि मंदिर में शूट करऽ के लागी अनुमति देलखिन, ताहिके लेल पिराड़ी गाँव के पूरा अहाँ लोग के और हमर साथी कमल के सेहो बहुत बहुत धन्यवाद हम दिए चाहब एहि वीडियो मार्फत, एहि ब्लॉग मार्फत। साथी सब गाइस सलहेश के मंदिर में आयल छी भी हमरा और शूटिंग करे ला, अहाँ सब देख सकै छी। हमरा नहीं मतलब हमरा नहीं ला एक टेक कर खत्म हो गेल रोल म्यूजिक बजा ना। बजाबे ना सर। सुनो भाई सुनो सुनो, अरे तू सुनो कर रोल एक्शन। गाइस गीत के शूटिंग भऽ गेलै। सलहेश महाराज जी के गीत छलै। हमरा सबके हर एक गीत निकलल छलै, लेकिन सलहेश महाराज के गीत नहि निकलल छलै, तऽ एहि बाजी ओहो निकलि गेलै। तऽ अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर जरूर देखब सलहेश महाराज के गीत। एते कहैत एते कहैत दीदी हम एगो बात का हुआ नहीं, पहले हमरा विदा लिअ दे, बुझलियै? तऽ एते कहैत हम विदा मांगे छी। विदा लऽ लेते तब बात सुनबै। अभी हम ककरो नहीं सुनबो, हम दर्शक के सुनेबे बस। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद, एते देर अहाँ हमरा झेललियै।